मिथिला, हम गुंजन ठाकुर। अखन हम छी बेनीपट्टीके जेलमे। अहाँ सब अखन देख रहल छी मिथिलाके आवाज और हम अखन छी जरैल गाँवमे और जरैलके मतलब परसौना पंचायत है, जरैल परसौना। और एहि पंचा जरैलमे छी, बिचला गाँवमे छी। एहिठिना एगो रोड छै जे प्रधानमंत्री ग्राम सड़क योजनाके तहत बनलैए और एहिमे किछु ग्रामीण सबके छै आरोप जे मुखियाके तरफ सेहो पाइ खायल गेलैए आओर आओर मतलब विधायकके तरफसँ सेहो जे छै से फण्ड आयल छलै, जाहिके तहत बनायल गेल छलै बहुत लम्बा, जकर बहुत कमी कयल गेलैए, जाहिके बारेमे किछु रिपोर्ट हम लेब हिनका सबसँ। आओर एम्हर आउ बाबा, अहाँके नाम की भेल? लालकान्त झा। एहि रोडके की भेल छै? की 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 आरोप छै? रोडके जे थाल छै, बनेलकै आ पानि लगै छै सौंसे। आब की भेलै, नहि भेलै, देखते छहक सामनेमे रोडके। हँ, तऽ एहिबेर नहि। आब कते पाइ कते सरकार देलकै, कते पाइ खेलकै, नहि खेलकै, से तऽ जाने ठिकेदार। तऽ एहिके हमरा सबके तऽ खुशी भेल जे बना देलकै, भऽ गेलै। तऽ ई बनलै, सुनलियै जे ओतऽ बोर्ड पर लागल छै किछु आ भेलै किछु। हँ, तऽ से तऽ बोर्डे कहतै कि नहि, ओते थोड़े रोड बनलैया। अच्छा, तऽ से जाकऽ हम देखै छियै बोर्डके। देखियौ। बोर्डके हम जाकऽ देखै छियै जे की की लिखल छै आ कते काज भेलै, कते मीटर काज भेलै एहिपर। 200-250 मीटर हेतै भेल। सएह भेलैए ने? आ लिखल छै लगभग 500 मीटरके आसपास। से हम जाकऽ देखै छियै, बोर्ड पर जाकऽ देखै छियै। ई जे बोर्ड देखै छियै से बिहार सरकार आओर मुख्यमंत्री मुख्यमंत्री ग्राम सम्पर्क योजनाके तहत ई बनल छै जिला मधुबनीमे। तऽ आओर जे छै से ई जे देख रहल छियै, ई जे लिखल अइ डिफेक्टिव लाइबिलिटी पीरियड DLP मे पंचवर्षीय अनुरक्षण अनुरक्षण प्रारंभ की तिथि 19/6/21, अनुरक्षण समाप्ति की तिथि 18/6/25। पथ का नाम परसौना उत्तरवारी टोल धीरज नारायण घर से परसौना पुआई टोल मध्य विद्यालय पीपल पेड़ के नज़दीक तक। पथ की लंबाई 535 मीटर सामने अहाँके देखैत हैत। लेकिन जतेक एहिमे लिखल छै जे पथ की लंबाई 535 किलो 535 मीटर, लेकिन ई 250 मीटर नहि बनलैए रोड। जतऽ तक ई बनल छलैए जे हम देखलियैए आओर जतऽ बनेलियै, एखन रिकॉर्ड कयने छलहुँ, बाबाके साथ बात कयने छलहुँ हेँ, ओ ओतहि तक रास्ता बनल छै। ओहिसँ आगाँ तक जेतै, लेकिन ओ 250 मीटर तकके रास्ता बनलैए। आओर एहिमे लिख देलखिन हेँ विधायक जी, जिनका द्वारा बनलैए प्रधानमंत्री ग्राम सड़क योजनाके तहत, तऽ ओहिठाम लिख देलखिन हेँ जे 535 मीटर, लेकिन ई रोडके, एहि सड़कके निर्माण 535 मीटर नहि छै। रोडके 535के लम्बाइ नहि छै एतेक मीटर, जतेक मीटर अहाँ लिख देलियै एहिमे। से सामने से लिखल अइ, सामने नीचाँ लिखल छै क्रम संख्या, देख लियौ। अनुरक्षण मतके विवरण जे देल अछि, एक वर्षमे आवृत्ति आवृत्ति देख लै छियै जे लिखल अइ। पहिल बात, घास की कटाइ एवं झाड़ियों की छँटाइ कतहु तऽ से नहि भऽ रहल अछि। ओ चीज तऽ भऽ गेल अहाँके, लेकिन ई कहिआ लिखल छै? वर्षा ऋतु उपरान्त एक बार, एक बेर जहन वर्षा हेतै तऽ एक बेर ओकर कटाइ छँटाइ हेतै। दोसर बात लिखल छै, नालियों की पुनर्स्थापना वर्ष ऋतु उपरान्त एक बार। नाली तऽ कतहु बनबो नहि केलैए, नाली तऽ कतहु नहि बनल छै एतऽ, लेकिन एतऽ नालीके लिखल तऽ छै, नाली की पुनर्स्थापना वर्ष ऋतु उपरान्त एक बार। एक दिन पहिले बनबे नहि केलैए तऽ एकर की रिपोर्ट हेतै? जे छै से एतऽ एतऽ बनबे नहि केलैए नालीके, तऽ देखाइत नहि यऽ अहाँ सबके? देखै छी कतौ नाली? नाली कतौ बनबे नहि केलैए। एतऽ पानि लागि जाइ छै, बीचो गाँवमे पानि लगै छै, लेकिन ई नाला तऽ बनलैए नहि। लेकिन एतऽ लिख देलखिन हेँ कि नाली की पुनर्स्थापना वर्ष ऋतु उपरान्त एक बार, लेकिन बनतै तहन ने ओकर अनुरक्षण हेतै आ पुनर्स्थापना हेतै किछो। शोल्डर का अनुरक्षण जब आवश्यकता हो। ई शोल्डरके जखन आवश्यकता हेतै तखन देथिन। पोर्ट हॉल का मरम्मत तथा एक सोलिंग कार्य जब आवश्यकता हो। कखन एकर आवश्यकता पड़ै छै से विधायके जनैत हेथिन। पथ किनारे नाली का अनुरक्षण वर्ष में 2 बार। कतऽ बनल छै नाली देखा दिअ विधायक जी हमरा एतऽ आबि कऽ रोड पर आबि कऽ देखा दिअ हमरा। एतऽ लिखल छै क्रॉस नॉलेज का अनुरक्षण वर्ष में 2 बार। कतऽ कतऽ होइ छै वर्ष में बनलै केहन बनलै रास्ता से लोक देखे रहल छै आओर अहाँ कहि रहल छी 2 बेर एकर अनुरक्षण कयल जेतै। रोड रोड फर्नीचर का अनुरक्षण फर्नीचर रोड कतऽ अनुरक्षण भऽ गेलैए जब आवश्यकता जब आवश्यकता हो एतऽ फर्नीचर कतऽसँ बीच बीचमे आबि गेलै बीचमे। सीढ़ी कार्य पारपोर्ट की रंगाई एवं पोताई की एकर कतऽ पोताई भेल छै से देखाबू हमरा। कतऽ हमरा पोताई भेल छै सड़क पर देखियौ तऽ कतऽ पट्टी मारल छै कतऽ कतऽ बीच गाँवमे देखलियै कतऽ कनी मनी पट्टी ओ पट्टी पूरा उखड़ि गेलैए एखने। ई रोड बनला कए दिन भेलै है? भेलै है तऽ लगभगमे 10 दिन के अन्दरमे। आगाँ चलू तऽ उम्हर ई रोड बनला कए दिन भेलै है? रोड के बनला लगभग 4 महीना 6 महीना भऽ गेलै लगभग। लेकिन अखने एकर पट्टी उखड़ि गेलै एकर। हँ सब चीज उखड़ि गेलै। ई तऽ 10 दिन भेलै पट्टी के मारला। पट्टी मारला 10 दिन भेलै है। हँ 10 दिन। 10 दिन पट्टी मारला भेलै आ पट्टी कतऽ देखेबो नहि करै देखियौ तऽ। लोकल कलर छै। ई कतऽ पट्टी देखा रहल है अहाँके देखियौ तऽ। लोकल कलर छै। कतऽ पट्टी देखा रहल है अहाँके। ई शायद इएह पट्टी करल गेलैए आओर तऽ सब चीज लिख देलखिन आवश्यकता अनुसार के कयल गेल। एहि पर की कहल जाय? प्रावधानो नहि लिखने छथि। कोनो प्रावधान नहि लिखल छै एहि पर। प्रावधान लिखल छै आ ओहिके ओहि पर जे लिखल छै प्रावधान ओहिके तहत सेहो काज करने कखनो भऽ सब सकैए। डुप्लीकेट काम छै। सब डुप्लीकेट काम भऽ रहल है एतऽ। तऽ की कहऽ चाहै छियनि विधायक जीसँ? विधायक जी आब इएह कहऽ चाहै छियै कि एतऽ कनि सुविधा देथिन सब चीज पानि तानि लागै छै इएह सब। विधायक जी से आइ भऽ गेलै 2.5 साल भऽ गेलै लगभग लगभग बेसिए भऽ गेलैए। 2.5 सालक बादमे 2.5 सालक बाद 2.5 सालके बादमे जे छै से अहाँके एखन तक विधायक जी कए दिन लैत हेतै फेर कहल? एको दिन नहि। रोड बनलै तऽ इएह लथिन एतऽ? हँ नहि एकोटा नहि। तऽ फेर ठेकेदार आयल खाली काज करऽ ठेकेदार लए। ठेकेदार के रहै एतऽ से बुझल अइ? दरभंगा साइडके रहथिन। नाम की बुझल अइ ओकर? नहि नाम नहि। नाम नहि बुझल अइ। तऽ ओ ठेकेदार रहथिन। ई ठेकेदार पाइ खेलखिन। ठेकेदार पाइ खेलखिन मतलब एहि रोडके। देखियौ ने योजना कते छै से देख लियौ ने योजना आबू देखियौ। आओर देखियौ चलू देखबै छी अहाँके योजना सेहो देखबै छी हम। ई जे देखै छियै पथ का नाम परसौना उत्तरवारी टोल सँ धीरज नारायण घरसँ परसौनाके पुआरि टोल मध्य विद्यालय पीपल पेड़के तक। तऽ पथ की लम्बाइ भऽ गेल तऽ लिखल छै 535 किलोमीटर 535 मीटर लिखऽके छै सेहो लिखै कि नहि 535 किलोमीटर। देखियौ लिखऽवलाके देखियौ भाइ दिमाग। तऽ लिखल ई रोड बनलैए 535 के हिसाबसँ लेकिन रोड बनबो नहि केलैए ओते। ई बनबो केलैए 100 हेतै 150 बहुत हेतै। 150 हेतै ई बुझियौ। देखियौ पब्लिकके नाम छनि जे 150 मीटर रोड बनलैए तऽ लिखक जे ई रोडके पास भेल छलैए 535 मीटरके पास भेल छलैए। पंचायतवला पाइ सेहो खा गेलखिन विधायक जी। आ ओ विधायक जी खेलखिन कि मुखिया खेलखिन कि सरपञ्च खेलखिन के खेलखिन से हम नहि जानै छियनि। लेकिन ई रोडके पाइ पंचायतमे सेहो आयल छलैए बनबऽके लेल। आओर ओकरा बादमे प्रधानमंत्रीके योजना सेहो बीचमे एलै। 535 मीटरके तऽ काज भेल छलैए। रोड बनलैए 150-200 मीटर आ तऽ लिखऽवलाके दिमाग देख सकै छी 535 किलोमीटर लिख देलखिन हेँ। कोन हिसाबसँ लिखलखिन हेँ विधायक जी कोन हिसाबसँ रोड बनेलखिन हेँ ठेकेदार की केलखिन हेँ एहि चीजके हम जानकारी लेबऽ चाहब विधायक जीसँ। विधायक जी ग्राउंडपर अबथिन आओर ग्राउंडपर आबिकऽ एकर जाँच करथि। ठेकेदारके सोझे दऽ देलहुँ काज करऽ लेल। ठेकेदार खाली पाइ खा कऽ बैसि गेल। विधायक जी ठेकेदारके पाइ देलखिन ठेकेदार खा कऽ बैसि गेल। ठेकेदार की काज केलकै नहि केलकै एकर के देखऽवला छै एकरा? एकर देखऽवला केओ नहि छै। लेकिन ओ ठेकेदारो चुतिया जे ओ जे छै से पाइ खा कऽ बैसि गेल आ तकर बाद जे छै से एतऽ के देखियौ लिखऽवलाके सेहो दिमाग देखियौ। वार्ड नंबर आबि रहल छथिन। एतऽ देखियौ ई रोड पर लिखल छै कते 5 लिखऽवलाके सेहो दिमाग खराब छै जे लिखलकै केना से देख सकै छियै अहाँ। 535 किलोमीटर की 535 किलोमीटर मतलब मतलब गली छी गली छै 535 किलोमीटर तऽ कए टा गाम पार भऽ जेतै यौ? कए गो जिला पार कऽ देतै बीचमे आबि कऽ। तऽ लिखऽवलाके सेहो दिमाग देख सकै छियै जे गजबके लिखनाइ लिखलथि हे। संवेदकके नाम भेलै कार्यक्रम संवेदकके नाम के छै महाराजुल इनाम अच्छा इस्लाम बरौनी बेगूसराय ग्रामीण विकास विभाग बिहार सरकार द्वारा संपोषित कार्यालय एजेंसी कार्यपालक अभियंता ग्रामीण कार्यालय विभाग कार्य मंडल बेनीपट्टी के नाम की भेल? भरोसी झा। अहाँ कथी छियै एतऽके? प्रतिनिधि, मतलब वार्ड नंबर, मतलब हमर पत्नी छथिन। अच्छा अच्छा, तऽ काजमे मतलब हमही रहलहुँ। अच्छा। आगाँ सुनलियै जे एहि रोडके आगाँ गाममे पंचायतके पंचायती स्तरीय सेहो मतलब पाइ आयल छलै एकर। हँ, आगाँ बनल छै ने पंचायत अथीसँ। लेकिन ई जे बनलै प्रधानमंत्री योजना सेहो ओतऽ तक पास कयल गेल छलै। 535 मीटर लिखल छै। हँ, से लिखल छै, मतलब शुरूसँ रहै ओतहिसँ, मगर औधे पर काज भेल छै। से किया भेल छै एहिपर? एकर केओ औधा केओ जाँच पर केलकै जे एकरा काज की? भेल छै आ एखन पाइ उठलैए पूराके देखते तऽ उएह तऽ हम देखे रहल छी, लिखल छै पर से जे पाइ उठलै पूरा, से हँ, देखलियै। एखन पूरा मतलब से उठलैए। उएह बात कहलियै हम एक दिन, तऽ मतलब कहबो केलक जे तू बेसी बुझै छी। के के कहलक बेसी बुझै छियै? गाँवे लोकसभ। गाँवके लोक कहै छै कि एहिपर ई पंचायत स्तरीय पाइ ककरा फंड से आयल रहै? पंचायत स्तर वाला ओ जे आगाँ बनल छै से अजय मुखिया बनेने छै। अच्छा, मुखिया जी, पूर्ण मुखिया रहथिन से बनेने हँ, छथिन? पूर्णा मुखिया। पूर्ण मुखिया जे रहथिन, अजय झा, हुनका चिन्है छियै हम जे छै ओ बनेने रहथिन। हँ। ओतऽ तक बनल रहै। हँ। ओ पाइ कतऽ तक गेल रहै ओकरा मतलब हुनका लग से बुझल रहै? बस आगाँ ओहिसँ मतलब ओतऽ तक पास कयल गेल रहै? बस, ओतऽ तक। ओतबा तक। ओतऽ तक पास कयल गेल। हँ। से विधायक जी फेर केना केलखिन ओतऽ आबि कऽ जे छै से फंड करलखिन? पहिने पास भऽ गेलै। पहिले पास भऽ गेल। जी वाला पहिने पास रहै जे उम्हर घर 12 फीटके मतलब 4 इंची रोडके छै एकर, मतलब तऽ उम्हर अहाँके नहि पुरतै। अच्छा। ताहि अच्छा। दुआरे मतलब एतऽके पब्लिको जे छै से अपन हेरी फेरी कऽ कऽ मतलब पहिने अपन ढलवा लेलक मुखिया जी। तऽ ओहिके ढलवा देलखिन। मे सएह मिल के खाइ छै आओर छोट जातिके कोनो मोजर नहि छै। से तऽ आब फेर एहि परमे तऽ सबके देखऽ पड़तै ने। एहिजे नहि, एहिजे नहि चलऽ दै छै। के नहि चलऽ दै छै? गहरा छै से नहि चलऽ दै छै। तोरे तोरे सब काम कऽ लै छै, तोरे तोरे फंड पास कऽ कऽ खा जाइ छै। ई रोड तऽ लिख दे आ देखियौ, सबसँ पहिले तऽ हम एगो चीज देखै छी, देखियौ तऽ ओकरा देखियौ, देखियौ तऽ एतऽ देखियौ, लिखने छथिन। ई लिखऽवलाके दिमाग देखियौ तऽ की लिखल छै, देखियौ तऽ। काज वाला काम लिखल तऽ देखियौ, देखियौ की लिखल छै, देखियौ तऽ की लिखल छै एतऽ, 535 किलोमीटर। अरे बाप रे, यहाँ से चलि जाती है हनुमान चौक। 42 लाख पाइ कतेक छै? देखियौ, देखियौ तऽ। 42 लाख 800, 8 लाख। 42,824 लाख, 824 लाख लाख रुपया खर्चा भेल छै। खाली लूटऽमे छै। 42,824 लाख रुपया खर्चा भेलैए आ रोडके लिख देलखिन हँ 535 किलोमीटर। सबसँ पहिले तऽ जे लिखलखिन तकर गलती जे की लिखलखिन हँ। पास भेल छै 535 मीटरके, ठीक छै? ई पास भेल छै 535 मीटर आ लिख देलखिन हँ 535 किलोमीटर। काज भेलै एको 150 मीटर नहि। फोन करै छै तऽ बाते नहि होइया। ओना तऽ आब सब पास भऽ गेलै, सब जतेक है वीडियो सीडियो सब मिलल छै। सब मिलल छै एहि पर। सब मिलल छै। सब मिलके देखियौ, पब्लिकके कहनाम छनि जे वीडियो सी ओ सब मिलल छै, पदाधिकारी से लऽ कऽ सब मिलल छै। तऽ अपनेके की नाम भेल? भऽ गेल करीब 5-7 दिन पर। अहाँके नाम की भेलै? बिहारी साहब। हमरा अच्छा अच्छा, तऽ अपने कतऽ जयलेके छियै? इएह टोलके? अच्छा, तऽ एहिपर नहि भेलै जे ई जे के सब छथिन शामिल जे छै? आँय? के के शामिल छथिन एहिमे? आब सजत के तऽ हमरा नहि मालूम ओते के के छै जे। लेकिन एहिपर जे छै से अहाँके मतलब की कहऽ चाहै छी, की कहऽ चाहै छी विधायक जीके? विधायक जी, एहिपर कार्रवाइ देखियौ, एहिपर जाँच करियौ, जाँच करियौ, जाँच बैठैयौ। एकटा बात सबसँ पहिले बताबू जे जहियासँ विधायक जी जब बेनीपट्टी से जीतलखिन हेँ तहियासँ तऽ जरैलमे हम देखबो नहि करै छी, चिन्हबो नहि। कहियो भेंट कऽ गेल छै कोइ ठीक छी कि नहि छी कहियो? नहि, कहियो नहि। खाली वोट देबऽ काल नहि? बस। बस। तहन वोट देबऽ काल अहाँ केना वोट दऽ दै छियै? आ वोट दऽ दै छी, 4टा रहै छथिन एहिमे कि हँ ई काम करब, ओ काम करब आ ओकर काम बाद तऽ देखा कहऽ काल कहलखिन ने करब कि नहि, लेकिन केलखिन नहि ने कतहु ग्राउंड पर नहि कतहु। तऽ तहन एहि बेर की विचार रहै छियै एहि बेर? कि गरीब मरलै कि जीलै। तऽ एहि बेर की सोचने गाय छियै? के बीमार पड़लै, एगो डॉक्टर एलैया? कतहु नहि मरलै है, सब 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 मरि गेलै गाय जहाँ तहाँ। बड्ड मरलै या। हमरा सब रिपोर्ट कए गो गाय मरि गेलै। तऽ एको गो एलै, एको गो डॉक्टर कोइ बोलेलखिन हँ? विधायक क्यों चाहे नहि? सरपंच चाहे मुखिया कोइ केओ नहि बोलेलखिन? बोललखिन हँ, किछु नहि, कोनो किछु रिपोर्ट नहि नहि। छै सुनलियै जे बस हमरा जे रिपोर्ट फंड भेल है। अबै छै ओहिके लूटऽ के लेल सब काम सब करै छै चलै कि छै। ओहिमे फायदा हैत आ जे सुनलियै बिना फायदा वाला हमरा काम कोइ 15 नहि। 20 दिन पहिले डीएम साहबके जहिया ई मतलब ई अथी अथी आयल छलै, गायके के लेल जो आयल छलै। एको मतलब गो बीमारी आयल डॉक्टर छलैए नहि घुमलैए। तऽ डीएम साहबके आदेश देखने रहियै हम, भाषण देने रहथिन जे ओतऽ बैस कऽ के देखने रहियै भाषण देलखिन जे बैस कऽ ओतऽ जे गाँवे गाँवे घुम गामे गामे 10टा टीम तैयार कयल गेलैए, गामे गामे सबके दरवाजा पर जाकऽ जे छै से अहाँके आओर सबके एको देखल गो जेतै। डॉक्टर कतहु कतहु नहि देखायल कोनो डॉक्टर बस कतहु ओ फंड पास भऽ जेतै कि एतेक दवाइ करेली, एतेक बाँटली आओर ओ चलि जेतै ऊपरे ऊपरे। बस ओ खाली गप्पे छै डीएम साहब के बस। बस। ओ सब खाली मिलल छै, बकवासे छै पूरा। जतेक सब मिलल छै, एको पूरा गो नहि बकवासे छै पूरा छै। टूटल। सब अपना मे बैठक कऽ कऽ बस मिल कर कुल खा जाइ छै। कनि मनि 4 आना काम केलक, 12 आना खा गेलै। डॉक्टर लग कोइ अयबे नहि बहुत जो देख सकै छियै एतऽ के पब्लिक जिन जिनका से कहबनि सब विधायक जी के, मुखिया जी के, सबके जे छै से अहाँके झाड़ै छथिन। सबके जे छै से अपना आपमे सब सबके अपना मे सब खा जाइ छै। सब खाइके बात करै छथिन जे सब खा कऽ बैस गेलखिन हेँ। 4 आना काम होइ छै, 12 आना खाइ छै। बुझियौ 4 आना काज होइ छै, 12 आना खाइ छै। देखियौ एहिठिना ओहि बोर्ड पर देखै लिखल छै जे पट्टी के निर्माण जखन तऽ ई पट्टी भेला कए दिन भेलै पट्टी के रोड के पट्टी भेला? पॉलिश सुनि गेलै एकर पॉलिश। नहि, अपनेके नाम की भेल? है ना। नहि। तऽ ई रोड डर होइया, मतलब जे बात सच्चाइ है वो डर। ई रोड के पट्टी के देखा रहल है कि एतऽ कतौ नहि। पट्टी भेला कए दिन? 10 दिन भेल है, लगभग 10 दिन भेलै सएह ने? न रंग से हेतै तऽ पट्टी उड़बे करतै। ई पट्टी जे छै आ कहलखिन हँ कि जे महीनामे जखन तहन के मतलब पोताइ कयल जेतै, भेलैए कि पोताइ भेलै एखन तक कतौ टाइपके भेलै? एक बेर भेलैए लेकिन एकर एखन तक नहि भेलैए। वएह चीज देख रहल छी हम ने, वएह चीज देखलियै जे कतौ पट्टी देखा रहल है कतौ ई भेलैया, लेकिन कम भेलैया। ये देख रहल छी कतौ पट्टी दिखा रहल है यहाँ के रोड पर। विधायक जी के रिपोर्ट लिखल छै ओतै सबटा जे छै। तऽ बुझलियै तऽ एहिपर हम जानऽ चाहबनि विधायक जी से जे ग्राउंड पर आबि कऽ जाँच करथि आओर विधायक जी से जानकारी लेब जे एकर की रिपोर्ट जे लिखलियै बोर्ड पर मे से काज किया नहि भेल छै। लिखलियै 535 मीटर काज भेलैए, पाँच मतलब एको 150 मीटर काज नहि भेलैए। ओ पट्टीके निर्माण करि रहल छी जहाँ तहाँके पट्टीके नवीकरण हेतै की पट्टी एखन जे पड़लैए 10 दिन पहिले से कतौ देखबे नहि करै छै कतौ पट्टी। आओर अहाँ कहै छी पट्टीके निर्माण हेतै, केना हेतै विधायक जी? एना जे गप देबै आ तहन वोट लेबऽ कालमे फेर 6 महीना बाद से मतलब अहाँके चुनाव छै एखन अहाँके अथीके वोटके समय आबि गेलै तऽ फेर 6 महीना बाद एखन चुनाव छै लोकसभाके, फेर बीजेपीके तमाम जे छै से अहाँके सब पार्टीके जहाँ तहाँसँ नेता सब उखड़ता आर बेर रहता विधायकके चुनाव। विधायक तऽ एखन नहि हेथिन, एखन तऽ एम पी साहब हेता आ ई तऽ जे छै से अहाँके तऽ चुनाव लड़ता एक बीचमे आबि कऽ। लेकिन पब्लिको किछु कहै छथिन जे पब्लिक वोट देबऽ कालमे दऽ देथिन वोट आ बादमे जे छै से काज नहि हेथिन तऽ से कहथिन कि जे काज नहि भेलै। तऽ से वोट देबऽ कालमे सब पब्लिकसँ सेहो आग्रह करबनि जे वोट देबऽ कालमे जहन ओ माँगल अबै छथि तऽ हुनकासँ सेहो अब तऽ तुरन्त मुँह तोड़ जवाब करी आओर विधायक जीसँ सवाल करी, मंत्री जीसँ सवाल करी, सवाल करी जे की कहलियै आ की काज भेलैए से हमरा देखाबू कतहु तहन अहाँके हम वोट देब। एहि हिसाबसँ वोट देबऽके चाही। एना जे वोट दऽ देलियै आ जिता कऽ से ठाढ़ कऽ देलियै काज किछु नहि भेल तऽ बादमे हल्ला केलासँ किछु नहि होइ छै। तऽ ताहि दुआरे एतऽके लोको सबके कनि टाइट होबऽ पड़तै। तऽ तेँ हम गुंजन ठाकुर एखन जयल परसौनासँ मिथिलाके आवाज जयल परसौना।